जँ नीतीश कुमारके, जँ तेजस्वी यादवके ई मंशा छनि, वास्तवमे मंशा छनि जे 1264 करोड़ जे केंद्र सरकार देलकैए ओ वास्तवमे कतहु मिथिलामे उपयोग होइ, तऽ एहिसँ नीक जगह नहि भऽ सकै छै। पुनः कहब, या तऽ ओहि परिसरमे एम्सके निर्माण कयल जाय, जतऽके लेल 2-2 3-3 4-4 बेर 10-10 बेर मुख्यमंत्री अपने साहेबके बजलथि हँ, सबकिछु भऽ गेलै, सबकिछु भऽ गेलै। लेकिन जँ इएह मंशा छै जे डी एम सी एच सेहो बाँचल रहौ, तऽ तखन फेर एहिसँ नीक जगह नहि भऽ सकै छै। अशोक पेपर मिल विवादित जगह छै, पटना उच्च न्यायालयमे मामला चलि रहल छै, मामला लम्बित छै, ओकर निर्णय की हेतै, निर्णय आबि जेतै तऽ अहाँके की लगैए, धर्म गोधा हेमंत गोधा रिट पिटिशन नहि दायर करथिन की? अगर मानि लिअ डिसीजन अगर सरकारके पक्षमे अगर हाईकोर्टसँ भऽ जेतै तऽ की ओ सुप्रीम कोर्ट नहि जेता? सुप्रीम कोर्ट मूव केलाके बाद जे छै से की ओ एस एल पी दायर केलाके बाद ओहिपर स्टे नहि लगतै? तऽ कुल मिलाकऽ ई टाल मटोल करैवला जे छै से एकटा निर्णय भऽ सकैत छै। लेकिन सरकारके 200 एकड़ जमीन एहिठाम छै, लगभग 200 एकड़ जमीन निर्विवाद जमीन छै, एहिमे कोनो तरहक झोल झाल नहि छै। तऽ सरकारके जब मंशा छै तऽ एहि जगह पर आबि कऽ एम्स बनाबू। दूटा हाईवे के, दूटा नेशनल हाईवे के बीच में ई जगह छै, 10 मिनट के दूरी पर सकरी और 10 मिनट के दूरी पर ओहिठाम से एयरपोर्ट छै। एयरलिफ्ट करबाक हेतै ककरो तहोके लेल उपयुक्त छै। और हमरा लगैए जे एहिसँ सुन्दर और चकबंदी छै, 200 एकड़ के प्लॉट एहनो नहि छै जे कोनो नहि छै। ई सबटा चीज बुझल छै, बियाडाके संज्ञानमे छै, सभक संज्ञानमे छै। मुख्यमंत्री कए बेर एहि परिसर पर एलथि हेँ। तऽ हमरा लगैए जे ई बात मुख्यमंत्रीके एखन तक नहि पहुँचायल गेल हेतनि, संजय जी तक नहि गेल हेतनि, अशोक यादव तक नहि गेल हेतनि, समीर महासेठ तक नहि गेल हेतनि। और उम्मीद करै छी जे एहिके बाद ओहो सब संज्ञान लेता और किछु जे छै से सार्थक एहिठामसँ निष्कर्ष निकलतै। नीतीश जी चूँकि एतऽसँ कए बेर चुनावी भाषण कऽ कऽ गुजरला है और आश्वासन दऽ कऽ गेल छथिन जे लोहट नहीं चलाएंगे तो हम फिर लोहट नहीं आएंगे, लेकिन तदुपरांत अबैत रहला है। तऽ आब हुनका लेल चुनौती छनि जे निर्विवाद भीम और हुनके अधीनस्थ छनि, सरकारके मुखिया छथि। अगर ओ एखन एम्सके सीधा आँखि मुनि कऽ लोहटमे स्थापित करैत छथि तऽ हुनकर जय जयकार भऽ जेतनि और सम्पूर्ण मिथिलामे मैसेज जेतै जे सहीमे नीतीश कुमार जी मिथिलाके विकास चाहै छथिन, विकास चाहै छथिन, विकास चाहै छथिन। एहिसँ बढ़िआँ अवसर सरकारके नहि भेटत। हम उद्योग मंत्री समीर महासेठ जीसँ, अपन मधुबनीके लोकप्रिय सांसद अशोक जीसँ, हमर मंत्री छथि एखन जदयूसँ नीतीश जीके सङ्गे संजय झा जी, सबके स्वागत करबनि जे अहाँ सब मिथिलाके पुत्र छी। गोपाल जी ठाकुर हमर दरभंगा सांसद छथि, हुनकोसँ आग्रह करबनि जे सब मिथिलाके जे नेता छी एहि इशूपर एकमत भऽ कऽ लोहट अहाँके निर्विवादित भूमि, एतऽ एम्सके अगर सही मनसा अइ जे मिथिलामे एम्स होइ तऽ एहिसँ सुन्दर उपयुक्त जगह किछु नहि भऽ सकैए। अहाँ सब लागू, हमसब इलाकाके लोक सेहो अहाँके संग हाथ उठा कऽ सहयोग दै लए तैयार छी। जय मिथिला, हम छी ललित नारायण झा, अपने लोकनिके स्वागत कर रहल छी मिथिला मिरर में। जेनाकि अपने सब जनैत छियै जे दरभंगामे जे प्रस्तावित एम्स छलैए, जकर कुल लागत जे छै से 1264 करोड़मे ओ बनैवला छलै, 750 बेडके ओ अस्पताल होइतै, जाहिमे तमाम तरहक जे अत्याधुनिक सुविधा छै जे तमाम एम्समे होइत छै ओ ओहिठाम होइत। हालाँकि एहि बीचमे बहुत रास बातचीत भेलै। पहिल बात ई भेलै जे कैबिनेट जे छै से पछिला साल 2021के दीपावलीके पूर्व संध्या पर नीतीश कुमारके कैबिनेट, जाहि टाइममे तारकिशोर प्रसाद, रेणु देवी ई सब उप मुख्यमंत्री छलथि हेँ, नीतीश कुमार ओकर मुख्यमंत्री और राम सूरत राय भूमि सुधार मामलाके मंत्री छलथि, ई कैबिनेट, बिहार कैबिनेट 200 एकड़ जमीन केंद्र सरकारके देबाक निर्णय लेलकै। तकरा बाद फेर एहन भेलै जे 27 एकड़ मात्र जमीन बचि जाइ छै तऽ डी एम सी एच 27 एकड़मे केना हेतै? तखन ई निर्णय लेल गेलै जे देशके आन आन जे एम्स सब छै से 200 एकड़सँ कममे छै, तऽ एहन हेबाक चाही जे एहिमे सँ 50 एकड़ जमीन डी एम सी एच के आओर दऽ दियै तऽ ओकरो लग जे छै से 76 एकड़ जमीन भऽ जेतै आओर एम्हर 150 एकड़मे जे छै से एम्स बनि जेतै। लेकिन ओकरा बाद जखन फेर एहिठाम अलायंस जे छलै एन डी ए टूटलै, नया अलायंस बनलै, ओहिके बाद की भेलै तऽ दरभंगामे जे प्रस्तावित एम्स बनैवला छलै, आब एहन हवा आबि गेलै, एहन एकटा बिरो एकटा उधबा उठलैए जे ओहि प्रस्तावित एम्सके जगहके बदलि कऽ हायाघाटके अशोक पेपर मिलमे लऽ जाय। एहि दुआरे लऽ जायल जाय, ओहिठाम जगह बेसी छै, लेकिन सबसँ बड़का बात छै जे ओ जगह विवादित छै, ओहिपर उच्च न्यायालयमे केस चलि रहल छै। लो लैंड जगह छै। जँ एहि 2 सालसँ मानि लिअ बाढ़ि नहि एलैए, जँ बाढ़ि रहै छै तऽ 6 महीना इलाका ओहिमे 3-4 महीना डूबल रहैत छै। ओ केस कहिया फरिएतै नहि फरिएतै, एहि तमाम तरहक चीजके बीचमे केन्द्र बनाम राज्यके बीचमे ओ कतहु ने कतहु एम्स हमरा सबके लटकैत भेटैए। ताहिके बाद दू एकटा हमरा सभक मोनमे एहन जगह आयल जे सकरी चीनी मिलमे सेहो एकटा ऑप्शन भऽ सकै छै, लेकिन ओहिठाम रेलवेके जमीन देलाके बाद मात्र 29-30 एकड़ जमीन बचि जाइ छै। रैयामके सेहो सएह स्थिति छै। आओर एखन हमरा सब लोहटमे छी आओर लोहट चीनी मिलके जे ई स्क्रैप छै, जे मशीन सब छै स्क्रैप भऽ रहल छै, सहयोगी कहबनि जे देखाबथि। ई जे जगह छै से अनडिस्प्यूटेड करीब 200 एकड़के जमीन जे छै से सरकार लग छै, बियाडाके ई जमीन देल गेलैए। एहिठाम नहि कोनो केस छै, नहि कोनो बात छै। तऽ जँ दरभंगामे प्रस्तावित एम्स नहि बनतै तऽ हमरा लगैए ई सबसँ बेहतरीन विकल्प हेतै जे लोहट चीनी मिलके परिसरमे एम्स बनायल जाय। कारण एहि दुआरे जे नीतीश कुमार बिहारमे एखन नया कतहु जमीन अधिग्रहण करबासँ बचैत छथि। जँ मब्बीके आसपासके बात करी तऽ बहुत नीचाँ जगह छै, 200 एकड़ जमीन अगर अधिग्रहण करऽ पड़तै तऽ कमसँ कम 500 गोटासँ अधिग्रहण करऽ पड़तै तखने 200 एकड़ हेतै। कारण एहिठाम जे चकबन्दी छै या प्लॉटबन्दी छै, कोनो एकड़ 2 एकड़वला जगह एक गोटाके नहि छै। तऽ ई बियाडाके जगह छै, सरकारके अपन जगह छै आओर सकरीसँ 10 किलोमीटरके आसपासके एकर दूरी छै। PWD के रोड छै, ई रोडके चौड़ीकरणके सेहो बातचीत चलि रहल छै। तऽ कुल मिलाकऽ एहिठामसँ 10 मिनटके दूरीपर हाईवे आओर ओहिठामसँ 10 मिनटके दूरीपर जे छै से अहाँके एयरपोर्ट छै। एहि तमाम चीज पर बात करबाक लेल एखन हमरा संजोगसँ प्रफुल्ल जी भेट गेला। प्रफुल्ल चंद्र झा बगलके रहनिहार छथि आओर चाहे ओ अपन युवा अवस्थामे यूनियनके लऽ कऽ होइ या फेर एखुनका जे ई लोहट चीनी मिलके आंदोलन होइ ताहिमे मुखरतासँ जे छै से अपन सहभागिता देलखिन हेँ। प्रफुल्ल बाबू बहुत बहुत स्वागत अइ आओर हमर जे ई प्रस्ताव अइ ओकरा केना देख रहल छियै? बहुत बहुत धन्यवाद अहाँके ललित जी। अहाँ जाहि विषयके लऽ कऽ हमरा सब लग एलहुँ हेँ निश्चित रूपसँ ई न्यायोचित विषय अइ आओर हमसब उत्साहित भेलहुँ हेँ सुनिकऽ। हम सरकारके कहबनि जे अहाँके बिना विवादक 175-200 एकड़ भूमि लोहटमे अइ, अहाँके एतऽ कोनो तरहक झंझट नहि, इलाकाके जनताके भूख जे छै सेहो मिटाबऽके अहाँके प्रयास करऽके चाही। आओर जखन दरभङ्गामे एम्स विवादित भऽ गेल, आइ 2 सालसँ निर्माण काज बाधित अइ, भऽ नहि रहल अइ, तऽ अहाँके अपन भूमि लोहटमे जे निर्विवादित अइ ततऽ अगर एम्स भऽ जेतै तऽ हमसब सरकारक स्वागतो करबनि, सहयोगो करबनि आओर एहि इलाकाके लेल एकटा उदयके मार्ग सेहो प्रशस्त हेतै। आओर हम कहऽ चाहबनि जे एतऽसँ सकरी मात्र 10 मिनटके रास्ता अइ, PWD के रोड अइ, NH बगलमे अइ, कोनो असुविधा नहि हेतै। एयरपोर्ट बहुत दूर एतऽसँ नहि अइ। तऽ हम सरकारसँ आग्रह करबनि जे सचमुचमे अहाँ अगर एम्स बनाबऽ चाहै छी मिथिलामे, दरभङ्गामे, आओर दरभङ्गामे अहाँके विवादित मामला भऽ गेल तऽ अहाँ आउ लोहट, अहाँके भूमि छी, एतऽ 175-200 एकड़के निर्विवादित प्लॉट अइ, एतऽ एम्सके निर्माण करू। हमरा सब सब इलाकाके जनता स्वागत करब आओर ई हमर सबके अकाट्य मांग अइ। जी, अहाँके की नाम अइ? हमर नाम ठाकुर यादव भेल। अच्छा, तऽ ई जे अगर एहन तरहक बात हमरा सब उठाबी, एहन तरहक बात, चूँकि सबसँ देखियौ हमरो सबके पहिल इच्छा इएह अइ, सबके पूरा मिथिलावासीके पहिल इच्छा इएह छै जे एम्स जतऽ निर्णय भेल छलै ततहिए बनै, लेकिन जँ ओकरा जबरदस्ती अशोक पेपर मिलमे लऽ जायल जा रहल छै तहन फेर एहिठाम किया नहि बनै जे जमीनमे कोनो विवाद नहि छै, ओ 1 नम्बर जमीन छै, नहि एहिठाम कोनो लो लैंड छै, बहुत सहजतासँ जे छै से अशोक पेपर मिलसँ एयरपोर्ट अबैत अबैत 2 घंटा समय लगै छै। दुनिया भरिके रास्ता चौड़ा करऽ पड़तै जे सरकारसँ सम्भव नहि छै, दरभंगाके रोडके चौड़ा कऽ देतै। पंडासरायके की स्थिति छै से देख रहल छियै, 2-2 3-3 टा आब गुमती भऽ गेलै ओहि बीचमे। तऽ तखन की लगैए जे अपना सभक जे ई मांग एकरा उठायल जाय, ई बढ़िआँ रहतै? देखियौ, जे मांगके अपने प्रशस्त कऽ रहलहुँ हन, बचपनासँ 13-14 वर्षके उमरसँ हम PMCH Patna, IGMS Darbhanga जाइत रहलहुँ। DMCH Darbhanga जनताके गरीब गुरबाके लऽ कऽ ओकरा मददके लेल। लेकिन बचपनसँ मोनमे होइ छलए जे हमरो इलाकामे एकटा एहन हॉस्पिटल होइतै जे एतऽसँ लऽ कऽ फुलपरास, घोंघडिया, निर्मली, बेनीपट्टी, बासोपट्टी, नेपालके जे पेशेंट छै, बासोपट्टी, फुलपरास, झंझारपुरके जे पेशेंट छै, ओ जे पटना जाइ छै, ओ जे झंझारपुर जाइ छै, ओकरा एहिठुमा इलाज भऽ जैतै। आओर आओर ई इलाकाके बगलमे 2 लाइन एहिठुमासँ हमरा सबके बुझाइए जे 7-8 किलोमीटरके दूरीपर उत्तरमे अछि आओर 10 किलोमीटरके दूरीपर NH जे छै से राजकीय पथ हमरा सबके अछि। आओर 2 लाइन हमरा सबके बटलोहिया तक, लोहट तक एलहुँ, बटलोहिया तक तऽ भेले छल, लेकिन लोहट तक 2 लाइनके जे छै से ओकर लगभग जे छै से सारा प्रक्रिया से खत्म भऽ गेलैए बनैके। आब हमसब जे चाहब जँ एहिठुमा ई बनि जाइ छै तऽ एहिसँ पैघ खुशी की हैत। माननीय मुख्यमंत्री वर्तमान जे नीतीश कुमार जी छथि ओहो ई बात रखने रहथिन, हम लोहट मिल चलाएंगे, लेकिन 20 सालके कार्यकालमे हुनकर से नहि चललै। तऽ आब एहि इलाकाके मधुबनी जिलाके जनताके ई हुनकासँ मांग छै, हुनका आबसँ हम आह्वान करै छियनि जे एकटा एम्स दऽ कऽ पूरा मिथिलाके जे मान सम्मानके सम्मानित करथुन। एकर जे छै से बदलामे हमसब हुनकर सब दिन सदैव आभारी रहबनि। अपने की नाम भेलै? हमर नाम भेल बैद्यनाथ यादव। अच्छा, तऽ ई बैद्यनाथ जी केना देख रहल छी, अगर एहन तरहक मांग हमरा सब उठाबी तऽ ई एकरा कोन रूपमे देख सकै छियै? स्वागत योग्य कदम अछि, बहुत नीक बात जे मिथिलाञ्चलमे एम्सके निर्माण हैत। चूँकि सुनि रहल छी हमसब अखबारके माध्यमसँ जे हायाघाट जा रहल अइ, हायाघाटके जे स्थिति अइ बरसातमे 6 महीना ओ डूबले रहै है आओर ओहिठुमका लोकसब कोना जिन्दगी व्यतीत करै है ओहो सब कहै छै जे हमरा सबके कतऽ हमसब आबि गेल छी। ताहि दुआरे आ चूँकि लोहटमे तऽ 200 एकड़ जमीन छैहे, ओहो सरकारके जमीन छै, एहिठाम नहि कोनो विवाद छै, नहि ककरो बकाया छै कोनो तरहक, हँ बकायो छै से ओहो पेमेंट भऽ रहल छै। तऽ एहिठाम यदि एम्स हुए तऽ ई मिथिलाञ्चलवासीके लेल बहुत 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 बड़का एकटा बुझियौ जे नीक हेतै आओर सरकारके उपलब्धि हेतै, मिथिलाञ्चलके उपलब्धि हेतै। एकरा अगर हम डेमोग्राफिकली अगर बात करी तऽ अशोक पेपर मिलसँ जे कनेक पश्चिम जेबै तऽ रेलवे लाइन पड़ै छै, नदी ओहिठाम दऽ कऽ गुजरै छै। आओर जब पूबके हमरा सब बात करी तऽ पूबके जे सकरा रास्ता छै ओ अपने सब देख रहल छी। रास्ता बनाबैमे ओ 15-16 किलोमीटर जे छै, जे दिल्ली मोड़सँ ओहिठाम तकके जे दूरी छै 12-13 किलोमीटर, ओकरा चौड़ा करैमे सरकारके पुनः प्राप्त भऽ जेतै, ताहिके बाद नहि हेतै। जँ एहि जगहके डेमोग्राफिकली अगर हमरा सब बात करी तऽ बगलसँ जे छै से राष्ट्रीय राजमार्ग, जकरा पुरनका 57 वर्तमानमे 27 कहि रहल छियै से छै। जँ 5 किलोमीटर आओर ओहि कात चलि जेबै तऽ 527 ए जे हाईवे निकललैए जे आगाँ जाकऽ पुनः समियामे मिलैत छै। तऽ 2टा नेशनल हाईवेके बीचमे ई जगह छै आओर एहि जगहके सकरीसँ रामपट्टी एहि दुनू हाईवेके जोड़बाक जे प्रक्रिया छै PWD के जगह छै आओर ओहि जगहके चौड़ा करैके सेहो हमरा ई जेना हिनका सबसँ पता लागल है जे एहिठामसँ बातचीत भऽ रहल छै। एकटा बेहतरीन जगह छै जे नहि लो लैंड छै नहि कोनो डिस्प्यूट छै। तऽ जँ उक्त जे प्रस्तावित जगह छै जँ ओहि जगहपर एम्स नहि बनै छै तऽ हमरा लगैए जे सम्पूर्ण मिथिलामे एहिसँ नीक कोनो विकल्प नहि भऽ सकै छै। सरकारके सोचबाक चाही। हम अपना मादे जे एहिठुनका जे संजय झा छथि जे एहि जिलाके रहनिहार छथि, बिहार सरकारमे बहुत सक्रिय रूपसँ एखन काज कऽ रहल छथि, हम हुनकोसँ आग्रह करबनि। एखन जे एहि क्षेत्रके जे विधायक छथि से एखन बिहार सरकारमे मंत्री छथि, ई हुनकर क्षेत्र छनि। हम समीर महासेठसँ सेहो आग्रह करबनि, जे स्थानीय सांसद अशोक यादव छथि, हम हुनकोसँ आग्रह करबनि। अगर दरभंगामे एम्स नहि बनै छै तऽ ओ सहयोग गोपालजी ठाकुर सेहो आबि कऽ जे देथुन आओर सब गोटा जतेक मिथिलाके नेता छथि, जतेक जनता छथि, ओ सब गोटा समवेतमे जे छै से कमसँ कम एकटा नीक जगहके चुनाव करथुन। पुनः कहि रहल छी जे जँ DMCH परिसरमे एम्स नहि तऽ फेर हायाघाटमे एम्सके बनैके कोनो औचित्य नहि छै। जगह विवादित छै, ओ विवाद कहिया फरिएतै नहि फरिएतै, केंद्र बनाम राज्यके टकराव हेतै। आओर बहुत बढ़िआँ कहलनि हेँ प्रफुल्ल बाबू जे जँ मुख्यमंत्रीके जँ एहि सरकारके मंशा छै जे मिथिलामे एम्स आबौ तऽ एहिसँ निर्विवाद जगह जे छै से कतहु नहि भऽ सकै छै। की देखू, स्पष्ट बात छै, नीतीश जी चूँकि एतऽसँ कए बेर चुनावी भाषण कऽ कऽ गुजरला है आओर आश्वासन दऽ कऽ गेल छथिन जे लोहट नहीं चलाएंगे तो हम फिर लोहट नहीं आएंगे, लेकिन तदुपरांत अबैत रहला है। तऽ आब हुनका लेल चुनौती छनि जे निर्विवाद भीम आओर हुनके अधीनस्थ छनि, सरकारके मुखिया छथि। अगर ओ एखन एम्सके सीधा आँखि मुनि कऽ लोहटमे स्थापित करैत छथि तऽ हुनकर जय जयकार भऽ जेतनि आओर सम्पूर्ण मिथिलामे मैसेज जेतै जे सहीमे नीतीश नीतीश कुमार जी मिथिलाके विकास चाहै छथिन, विकास चाहै छथिन, विकास चाहै छथिन। एहिसँ बढ़िआँ अवसर सरकारके नहि भेटत। हम उद्योग मंत्री समीर महासेठ जीसँ, अपन मधुबनीके लोकप्रिय सांसद अशोक जीसँ, हमर मंत्री छथि एखन जदयूसँ नीतीश जीके सङ्गे संजय झा जी, सबके स्वागत करबनि जे अहाँ सब मिथिलाके पुत्र छी। गोपाल जी ठाकुर हमर दरभंगा सांसद छथि, हुनकोसँ आग्रह करबनि जे सब मिथिलाके जे नेता छी एहि इशूपर एकमत भऽ कऽ लोहट अहाँके निर्विवादित भूमि, एतऽ एम्सके अगर सही मनसा अइ जे मिथिलामे एम्स होइ तऽ एहिसँ सुन्दर उपयुक्त जगह किछु नहि भऽ सकैए। अहाँ सब लागू, हमसब इलाकाके लोक सेहो अहाँके सङ्ग हाथ उठा कऽ सहयोग दै लए तैयार छी। बिल्कुल, बहुत सुंदर कहलनि हेँ। आओर प्रफुल्ल जी के शब्द से जे छै से हमरा सब बातचीत के एहिठाम समाप्त करै छी। ई पहिल बात छै। आओर हम कहबनि जे चूँकि लगातार नेतृत्व करैत रहलथि हेँ एहिठुनका बहुत रास आंदोलन के, एखनो जे ई चीज अपने सब स्क्रैपिंग होइत देख रहल छियै, एहि जगहके खाली कराबैमे बड़ पैघ योगदान हिनका लोकनिके रहलनि हेँ, तऽ तैँ हिनके शब्दसँ जे छै से ई बातचीतके खत्म करी जे जँ नीतीश कुमारके, जँ तेजस्वी यादवके ई मंशा छनि, वास्तवमे मंशा छनि जे 1264 करोड़ जे केंद्र सरकार देलकैए ओ वास्तवमे कतहु मिथिलामे उपयोग होइ, तऽ एहिसँ नीक जगह नहि भऽ सकै छै। पुनः कहब, या तऽ ओहि परिसरमे एम्सके निर्माण कयल जाय, जतऽके लेल दू दू तीन तीन चारि चारि बेर दस दस बेर मुख्यमंत्री अपने साहेबके बजलथि हेँ, सब किछु भऽ गेलै, सब किछु भऽ गेलै, लेकिन जँ इएह मंशा छै जे डी एम सी एच सेहो बाँचल रहौ, तऽ तखन फेर एहिसँ नीक जगह नहि भऽ सकै छै। अशोक पेपर मिल विवादित जगह छै, पटना उच्च न्यायालयमे मामला चलि रहल छै, मामला लम्बित छै, ओकर निर्णय की हेतै, निर्णय आबि जेतै तऽ अहाँके की लगैए धर्म गोधा हेमंत गोधा रिट पिटिशन नहि दायर करथिन की? अगर मानि लिअ डिसीजन अगर सरकारके पक्षमे अगर हाईकोर्टसँ भऽ जेतै तऽ की ओ सुप्रीम कोर्ट नहि जेता? सुप्रीम कोर्ट मूव मूव केलाके बाद जे छै से की ओ एस एल पी दायर केलाके बाद ओहिपर स्टे नहि लगतै? तऽ कुल मिलाकऽ ई टाल मटोल करैवला जे छै से एकटा निर्णय भऽ सकैत छै। लेकिन सरकारके 200 एकड़ जमीन एहिठाम छै, लगभग 200 एकड़ जमीन निर्विवाद जमीन छै, एहिमे कोनो तरहक झोल झाल नहि छै। तऽ सरकारके जब मंशा छै तऽ एहि जगह पर आबि कऽ एम्स बनाबो। दूटा हाईवे के, दूटा नेशनल हाईवे के बीच में ई जगह छै, 10 मिनट के दूरी पर सकरी और 10 मिनट के दूरी पर ओहिठामसँ एयरपोर्ट छै। एयरलिफ्ट करबाक हेतै ककरो तहोके लेल उपयुक्त छै। आओर हमरा लगैए जे एहिसँ सुन्दर आओर चकबन्दी छै 200 एकड़के प्लॉट, एहनो नहि छै जे कोनो नहि छै, ई सभटा चीज बुझल छै, बियाडाके संज्ञानमे छै, सभक संज्ञानमे छै। मुख्यमंत्री कए बेर एहि परिसर पर एलथि हेँ, तऽ हमरा लगैए जे ई बात मुख्यमंत्रीके एखन तक नहि पहुँचायल गेल हेतनि, संजय जी तक नहि गेल हेतनि, अशोक यादव तक नहि गेल हेतनि, समीर महासेठ तक नहि गेल हेतनि। आओर उम्मीद करै छी जे एहिके बाद ओहो सब संज्ञान लेता आओर किछु जे छै से सार्थक एहिठामसँ निष्कर्ष निकलतै। एम्स पर लगातार हमरा सब मुखर रहब आओर जतेक काल तक किछु निर्णय नहि हेतै ततेक काल तक एहि मुद्दाके जे छै से हमरा सब बन्द नहि करबै। भेटै छी फेर डी एम सी एच सँ या कतहु दोसर ठामसँ इएह मुद्दा पर एहि एकटा नया आन्दोलनके संग। बहुत बहुत धन्यवाद, नमस्कार।